बहुते दिन के बाद में जे चौरी घूमे के मोन भेल ग। अबैये ने दै छलै ग अंगना से, नहीं जो नहीं जो चौरी चाचा नहीं जो। तऽ हम लड़की छियै, खेत पथार मे जेबै, गाछी कलम मे नहीं जेबै, एनी टाइम घर में घुसले थोड़ी रहबै। रुको। एते दिन के बाद मिल गए, जैसे एकरा से मिलबै जाइ, सरप्राइज देबै। बाप रे, कहने नहि छी हम कि अहाँ से मिले ला आबै छी। ई हमरा देखते मतलब चौक जती ऐसे जानू प्यारू ऐसे करऽ लगतै। ये जाइ छी एकरा हम। एकरा कते देर लगा देलकै, ई टाइम तऽ देने छलै गई, पता नहि। अहाँके गुलाब नहि मिलल से ए हाल जाइ। की करे, जल्दबाजी में अहाँ छली बुझलियै। अहाँके देखी तखन कोन मार्केट जाइके समय नहि छलै, एकाएक अहाँके मिलैके चांस छलै, ताहि दुआरे फिलहाल लू ना सरिसो फूल कबूल करू ना एक गुलाब समझ कऽ। हाँ, तऽ हम गुलाबे तऽ अहाँ नहिए ओ दै दियै ने, तैयो हम अहाँ पर फिदा छी, बुझलियै ए, कि की ने? कहू जान, अहाँके बिना नहि मिलै छी तऽ आइ आइ मिललै तऽ दिल तऽ अन्दर गार्डन गार्डन भऽ गेल छै बुझलियै। हाँ। की कहू, एहन कंगाल लड़का से प्यार भऽ गेल कि ने, एकटा फूल लबे के औकात नहि ओकरा से ने प्यार। चल चल, की कहि सकै छी, प्यारे कर। कथी कहै छलियै अहाँ? नहि कुछ, सोचै छलियै कथी कोनो होटल में जाके खाना खाइ, चलू ने। होटल में? हाँ। अचानक एते जल्दी एलियै ने कि पाइयो लऽ के नहि एलियै बुझलियै। ए, अहाँ लग पाइ नहि यऽ? नहि। हमरा लग छै पैसा। चलू ने। चलू। चलू। सब लोग कहै छै गरीब गरीबे होइ छै। चल। किछु बजै छियै? नहि, कुछ नहि बजै, चलू। चलू ने तऽ। देखो ये लड़की बहुत फ्रॉड है दोस्त, साला को इतना कहते हैं मानता नहीं, इसीलिए हम दोनों के बीच में दरार पड़ गया है। अब हमको भी साबित करना पड़ेगा कि ये लड़की सही में गलत है तो गलत है। दोस्ती हमारी बरकरार रहना चाहिए उसके बाद। अरे यार पागल हो क्या, क्या ऐसे मजाक कर रही हो? बुरा दिमाग लगे खराब है। मत करो। केना बुरा लगे है? छोड़ो नहीं यार। हैं? की भेल? कुछ नहीं हुआ। क्या हुआ? कुछ नहीं हुआ। ऐसे गेम खेल रहे हैं, कुछ खेल रहे हैं। नाराज छियै की? हैं? नहीं, कोई नाराजगी नहीं है। एना केना बजै छियै? नाराज छियै, सॉरी। की भेल? तुमको कुछ फील बुझा रहा है कि नहीं बुझा रहा है? कथी के? कुछ नहीं बुझा रहा है? कथी के फील? अरे तुम लड़कियों का ऐसे ही है, मीठी मीठी बातें करके इसे बात में उलझाना। हम जानते हैं ये सब, सब बहुत जानते हैं। आ ओकरा लगे छियै ने परेशान, ओकरा जे अहाँ देख लेलियै मिलै ताहि दुआरे। अरे छोड़ू ने ई भिखारी के, तऽ हम तऽ टाइम पास करै छियै, ओकरा जे थोड़े हम प्यार तार करै छियै। ओकरा औकात है हमरा जरूर प्यार करैके? हम तऽ एहन लड़काके चाहै छियै तकर अच्छा बिजनेस होय, अच्छा पैसा होय, गाड़ी होय, एकदम बंगला घर जैसे होय, बाप रे, एकरा से हम प्यार करै छियै। ओहन ओहन लड़का से ने, एहन लड़का अपना जूती तर में हम रखै छियै। ओते टेंशन अहाँ नहि लिअ करू, बुझलियै कि ने? सबटा तऽ अहाँके बताइए देब। अहाँ बेकार मे फालतू के टेंशन लैत रहै छी। हे सुनू ने, कथी कहै छी, चल ने खाना खायब। हे बढ़िआँ साड़ी लाल के लड़का फिल्म चललै ग, ये हमरा सब- रेस्टोरेंट में खाना खाना है? हाँ। खेसारी लाल के फिल्म देखना फिल्म है? देखने, एकदम मॉल में, बढ़िया मॉल में जाकर अच्छा से हमरा ड्रेस किनला। अच्छा। हाँ। और कुछ लेना है? देखू ने, सैंडल टूटि गेलै, चप्पल पहन एगो सैंडल किन ला। बस हो गया? चलू ने। ठीक है, चलो। कहाँ लए तऽ हम आब जायब। अच्छा लगा। कते निकलल लै खेसारी लाल जे मारै छलै। गजब का सीन था। वाह दोस्त वाह, ये क्या कि तुमने दोस्ती का सिला दिया मुझे। लड़की क्या मिला भूल गया। अरे जान दे, ये मुझसे प्यार करता था मुझसे, और तूने इसको अपना बहकावे में ले लिया। तुम्हें तो शर्म आना चाहिए, शर्म आना चाहिए, बेवफा है। हमको क्या समाज शर्म आना चाहिए? तुम मेरे प्यार के साथ खिलवाड़ किया तुमने। हम कोई खिलवाड़ करबे नहीं केली। लड़की सुंदर लड़की देखे नहीं है आजकल में, प्यार कर ला फूल की नहीं के औकात नहीं था। चलो चलो। दोस्ती भी गया, प्यार भी गया। हाथ छोड़ो। कैला? बोलता हूँ हाथ छोड़ो। कैला तऽ झाग पड़ेला? तुम बेवफा हो और तुम ना सिर्फ पैसे से प्यार करती है, ना कि किसी इंसान से नहीं करती। तुम पैसे से प्यार करती हो। कल जो तुम पैसा देखा मेरे साथ, तुमको खेसारी लाल का फिल्म लगा, शूटिंग घूमने के लिए गया, शूटिंग करवाने गई, फोटो खिंचवाने गई, हम नहीं जानते हैं क्या? तुम पैसा से प्यार करती हो, ओनली पैसा से। यदि हमसे भी ज्यादा पैसा वाला कोई मिल गया, तुम उसके साथ भी गुटुर गु मिलाने लगेगी। तुम जैसे लड़की इस समाज को गंदा कर रही है। जाओ। सुनू ना, हम कतऽ जेबै कहू ने, सुनू ना। हमको नहीं कुछ सुनना है, जाओ तुम अपने रास्ते। जो दोस्त को नहीं हुआ, तुम हमारी क्या होगी? दोस्त, ए दोस्त। आने एकरा आर की भऽ गेलै? लाइफ हमर साले खराब भऽ गेलै। हमरा दिमाग मुंड ऑफ कऽ देलै हमरा। ए दोस्त, अरे यार, अरे दोस्त। अरे जा, तेरे जैसे दोस्त मैंने धोखा दिया। अरे दोस्त, वो लड़की पैसा से प्यार करती है, इंसानों से प्यार नहीं करती। मैं कैसे समझू? दोस्त, ये नाटक मैंने किया था, नाटक मैंने किया था उस लड़की का पर्दाफाश करने के लिए। आज वो पकड़ी गई। वो गंदी लड़की है, हम लोग को प्यार नहीं करती। हम लोग को भड़काने में था, लेकिन हम दोस्त, जिगरी दोस्त कभी नहीं भड़केंगे। किसी के भड़काने से, किसी के बहकावे में नहीं जाएंगे। तूने वो ऐसे लड़की से बचा रही यार। जो दोस्त, अब हम अपना दोस्ती नहीं भूलेंगे कभी यार, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे तब साथ मगर तेरा साथ साथ ना छोड़ेंगे।